भैया मिरचाइ बाड़ीमे केना की हियै, कनि कई दिनसँ गेबो नहि केलियै। आउ तोरी के, हे भगवान, कहियो बाड़ियो झाड़ियोमे नहि ने आबै है। एतै तब ने बुझतै कथी है नहि है। देखै छियै, देखियै अते दूर के पूरा घास काटि कऽ लऽ गेलै के नहि के। एतै तब ने बुझतै जे बाड़ीमे घास के कटै है नहि कटै है। हमरा तऽ कुछो नहि फुराइ है। ओ जब अपना गाय के दिया लग घासे नहीं आ दोसर आदमी हमरा खेत में से घास काट के लऽ जाओ हैं। आ यह घर है या यह खेत है, ओतबो दूर आयल नहीं होय। आ जौने बैठ के कल हियो बात है, मौगियो एको रति हेतै तब ने। खुरपी के काल्हि हे बना के लौने रहियै आ पता नहीं केकरा केकरा प्रसादी बटैत रहे, खुरपी के धारो मुरझा गेल है। हमरा तऽ समझेमे नहि आबै है कुछो। हे भगवान, कथी करू कथी नहि करू। हम घास करऽ वाला छियै है, घरोके काम हमही करियै, बाहरोके काम हमही करियै। ई कथी लए बियाह केलियै हम? हमरा बियाह कऽ कोन फायदा है? एहिसँ बढ़िआँ तऽ बियाह नहि करती, सएह बढ़िआँ रहितै। आइ की करू, परेशान भऽ जाइ छी हम एकरा चक्करमे। समझ में नहीं आवे है कुछो। सुनू ना। कथी? कहलिए की, हाँ, माँ के बुखार लगै छै। केकरा माय के? हमरा माय के केना बुखार लगतै? माय तऽ एक नंबर है गाय। ये हमरा माँ के। अहाँ माय के बुखार लगे है? हाँ। तऽ हम कथी करू? पाइ दिअ ना, देखा जाय पड़लै ना। पाइ? हाँ। हे, झूठ तऽ नहि बजै छी। अभिये तऽ माय के मन छलै ठीक भेल, 15 दिन पहिले गेल रहियै अहाँ तऽ कहलियै माय के मन ठीक भऽ गेलै। दिए ना पाइ, हम नहीं रह जाएब। अरे तऽ पाइयो रहक चाही कि नहि? हमरा लग पाइ ताइ नहि है, अपना लग कोसरिया है तऽ ओतऽ से लऽ कऽ चलि आउ। आ एकदम हम घास करे लए एलियै, दिमाग नहि खराब के देने छै जे कोसलिया रखबै रे। आब ओत ओहि दा 1700 रुपया देले रहे, की कहलियै? देखी तऽ घुसुर घुसुर हमरा से हाथ जाय ला लऽ लेलियै ना। हाँ। हाँ, जोताई वाला के नहीं देलियै तऽ हाँ, वाला के पाइ। जोताई वाला के 300 रुपया देने रहियै हैं, अब 600 रुपया देने रहियै। आ कोटा छोड़ा, कोटा जे छोड़लियै जे तऽ तू तऽ 13 रुपया के चाउर अबै हाँ? कोटा में। तऽ 13 रुपया के अबै छै, एक किलो बुझाइ लऽ हाँ। लेलियै ना। तोरा तऽ राते सब पाइ बुझाइ। नेने छी। हाँ। 20 गो रुपया हमरा बचल छै। 20 तोरा ला 20 गो रुपया बचल। हाँ। हाँ, हैं? देखियौ 20 तऽ। गो रुपया बचल हो कहाँ ना तोरा ला झूठे का। ये पाइ 20 दियौ ना, जाइ छियै। पाइ रहतै तब ने देबै, बाप घर से पाइ दियौ। ज्यादा दिन नहीं रहबै। तऽ 15 दिन रहबै, चलि अबै। तू एना एते सब आदमी कहै छियै ज्यादा दिन नहि रहबै, आ जाइ छी तऽ ओहने सटले के सटले रहै छी। ओ जे हम हाथ गोर झड़का करै छी। बियाह लोक कथी लए करै हैं? जे लोक दुनू प्राणी सुख से खेतै कमेतै हैं। आ तोरा रहने कोन सुख है? घरो के काम हमही करू, बाहरो के काम हमही करू, तऽ तोरा बियाह करे से कोन फायदा भेलै? ओते लेक्चर नहीं दियौ, पाइ लाबू, हम जाय। पाइ रहतै तब ने। हमरा लग पाइ तऽ नहि, हम नहि देबौ। ये जो 3 बजे बस में जतै, दिअ ना जो पाइ। केकरो समय गेलियै, पैसा लऽ कऽ चलि दियै। ये दियौ ना। कतऽ से दियौ? दियौ दियौ, रहतै तब ने देबौ। देखियौ तऽ। देखियौ तऽ, देखियौ तऽ। ककरा केने से मंगिए हम? जोरा केकरो से लऽ लिहे। ककरा बड़ रहै छै से? मौगी सब गुटुर गुटुर करे तऽ उ सब नहि देतौ अभी। उ दू अच्छी सब हमर 150 रुपया नेने से देबे नहीं करे। तऽ देब केकरा से? हाँ? आँय, छेबा से दे एहन आदमी केना दे रे? जो रह दे, मरे दही, मिया के मरे तऽ हमरा 150 कोन रुपया सूद पर नेने है से नहीं दैया हमरा बेटवा सारा दिन। एना हेतै तोरा नहि देतौ कोइ, बुझलिही? हम नहीं जानै छी, हमरा पाइ लाबू। पाइ रहतै तब ने देबा, पाइ नहि रहतै कतऽ से देबौ? दिमाग नहि खराब कर, जो घरे। दिया ना पाइ ये। पहिले घर के काम काज भेलौ से जा ले तर तर कर दो छी। देने छी, आ 4 गो रोटियो पका के धऽ देली, रात में खा लेब। नहीं, हमरा लग पाइ ताइ नहि हौ, जो जे मन कथिला होइ से। काव काव कर झा मनसुखा भैया? अरे की कहियौ यार, दिमाग खराब कऽ के धऽ देने। तोरा दुनू प्राणी के कथिला एते झगड़ा होइत रहै छौ? ओए, अब परसुए की चारम दिन एलै, बुझली? परसुए चारम दिन एलै नैहरा से, 1 महीना रहि के एलियै, अभी फेर नैहरा जाय लए करी। 1 महीना रहलियै रे, 1 महीना में 15 दिन कमिए रहै। हाँ, वएह तोरा तऽ एना 2 दिन के महीना होय तोरा कि ने? 15 आँय, दिन कमे रहै। तोरा ला 45 दिन के महीना भऽ 15 जाइए। दिन नहि भेल हौ। तू बेसी बुझैये सार, मारबो कि ने? तू बेसी नहि बा। हम एलियै समझाला, तू मारबे जे मांगे छै दऽ दे ने तऽ कथिला हमरा झगड़ा दऽ करै छा? माने बौआ, अरे केना दऽ दिया? आइ काल्हि के छौड़ा सब देखै छै बियाह होय तऽ मतलब अपन फेवरेट चीज दऽ दे। अरे केना दऽ दिया? तू नहि बात बेसी बुझलियै, सारी सब दिन नहिरा रहतै तऽ हमरा सब बियाह केना कल करू? हे, आइ काल्हि के छौड़ी मौगी देखी नहि छौ कते डेंटिक पेंटिक वाली सब रहै दिन छै। नहिरा जाइ छी जे। है, झूठ नहि बात, भगवान के क्रिया खा कऽ कहि तऽ तू 4 दिन पहिले एलही कि नहि एलही? 4 दिन पहिने एलियै, लेकिन जाइ छी अहाँ सब पर गए छी 15 ही दिन ला। अभी फेर 15 दिन आबी? हाँ, ज्यादा दिन नहीं रहबै, 15 ही दिन। दऽ दियौ ने भैया, दऽ दियौ ने। अरे सब दादी इएह कहै है ई जे हमरा माय के मन खराब है। सभियो तोरा माय के मन खराब हौ। हमरा माय के ठेस लाग जाइ छै तैयो हमरे फोन करै छै, गेल लिया तो जल्दी आ गे, दुलारू ठेस लागि बेटी, गेल। दुलारू बेटी छै एकेटा मायके। कबला खेते केला के बाद तऽ हम एकटा भेली टीवी दौड़ के। बड़ दुलारू हियै, ताहि दुआरे तऽ हेज में फूटी कौड़ियो नहि देलकै। हाँ बाप कहियो कुछो देलको हमरा? कुछो नहीं देलकै। पपीता के पनांग तोरे बाप देने छौ कि हमर बाप देने या? आंटी के कहै छै जाति टेबुल हमरे बाप देने या कि तोहर देने छौ? हाँ सोइजन के कहै छै पीढ़ा चार गो कोन देने छौ? हमरे बाप ना। सब कतौ देने छौ? ए सार तू एकरे पार्टनर रहिए। मजो आंटी के कहूं सामान मन ले पपीता गाछ के। तो जहाँ कथी बुझे ना आ पड़तै। जानै छी बौआ, साइकिल गांव में ककरो भेटल होतै तऽ 2 गो चक्का वाला, आ ई कोढ़ीबा के 3-3 गो चक्का वाला साइकिल हमर बाप देलकै। हाँ? 3 गो चक्का वाला दे। हाँ रे, तो 3 गो चक्का वाला देले रहतै, एगो चक्का खोल के बुधना के तू हाथे बेच देली बुधना से। तैयो 2टा बचल छौ? हाँ तो 2 गो बचल है त एगो एना एना करैत रहे हुरगुर गुरगुर गुर ये टका पाइ चाल। देना नहीं राजा। गाड़ी फुट गेल छौ। हाँ हाँ हाँ। आ तऽ कहै छै टुटकी वाला कि किछु नहि देलकौ हमर बाप। अब किडनी फेफड़ा लेबही ओकर बानर वाला जे लागल छै से। तब भाई हम कतऽ से दियौ? सब दिन हमरे लग से पाइ लऽ लऽ कऽ जाइत रहबही। तऽ ककरा से लियै? दो दो के तेल आते। ठीक है, जो ओहि का तऽ घर में हम सुतल छियौ तै तकिया तर में होतौ, जा कऽ लऽ लिहे चलि जइहे। क्या रुपया छै? होतौ 1300-1400 रुपया, भऽ जेतौ कि नहि? सब ले लेबही की? सब नहि लिहे, फिर हम कतऽ से हाट बाजार करबै? देखियौ तऽ बौआ, जेबै 2-4 किलो फल आ 2 किलो मिठाई माला नहि ले जेबै? फल आ मिठाई दुनू लऽ लेबही कि आब एगो एके चीज? बेर में कम से कम 1000 रुपया नहीं देबै माय के हाथ। मारबो कि नहि? एगो चीज लिहे, या तऽ रसगुल्ला लऽ लिहे चाहे सेव लऽ लिहे। देख सुन, सबसँ बढ़िआँ सस्ता जामुन होइ, जामुन लऽ लिहे। जामुन? हाँ जामुन लऽ लिहे, 150-200 में भऽ जेतौ। ना 5 किलो जिलेबिये ले लेबै। हाँ तऽ जो ठीक है, जो हम कऽ लेब जेना तेना, जो हम रोटी पका देने छी, लहसुन के चटनी रगड़ि लेब। तू हाँ। तू तेहन रोटी जरवाला पकड़े हमरा फेर पकाबऽ खुद पड़े। के रोटी मन सा हाँ हम खा लेबो, जो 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 हम खा लेबो, जो। भगवान हमरा एहन से सब हाँ गे, बाप तू तो एना रे। जगह हम 2 दिन पकड़े मैं तो चार- मौगी के चार दिन चक्कर में पर। किने बाबा। आँय? भाभी जाओ हम तो। तू कन जो ना ये जो ना अखन एकरे हम जगह जो। जल्दी में छी, हम अखन मारहो पियला नहीं देब अहाँके, हम जल्दी नैहरा जाइ छियै ना, आ जाइ है छियै। जो ना हमरा काम जाइ छियै 15 दिन कह के रहबै, 3 महीना देखबै आ भैंसी जब है जो ना कथी फटल। हमरा बाबू के भैंसी जब तक नहीं बियाते तब तक हम अब हीरा हाँ वाला देबो नहीं 2 छी। खुर्ची। ठीक है, आ मनसा घर द्वार बंद क के रख। जा मनसुखा में जाइ छियो। ओ बॉय सर वो गेलै तऽ तू निकल गेलै रौ। आय बॉय सही बात कहे, जब तक छौड़ी रहतो मौगी तो छो सब ओकरा पीछा पीछा रहतो, आ जब ये छौड़ी मौगी निकलल तो सब सुटुर सुटुर निकल जेतो। मेलो ठेला में यहाँ सब देखैत रहैये, मेला सब जे छौड़ी सब जेता आ मौगी सब तो छौड़ा सब एनी से एनी एनी से एनी घुरता, आ जब ये मौगी आ छौड़ी घुसकल तो बस मेला के भीड़े खत्म, भीड़े खत्म। तू सब एना नहीं ना करे छह, हौ तू सब एना नहीं करे हौ, तू सब कर मौगी के छौड़ी के चक्कर में रह, तू सब बर्बाद हो जेबह, बुझलह? एना नहीं करिह, हम सब तो बुढ़वा के आदमी छी, केना तो के काम करऽ पड़ै।